चलू नहिरा घुमला अबाध नगरी, चलू नहिरा घुमला अबाध नगरी। गरमी के दिन छै, खेबै का करी, खेबै का करी रानी, खेबै का करी। चलू नहिरा घुमला अबाध नगरी, चलू नहिरा घुमला। आइए। आय। अचानक अहाँ प्लान केना बना लेलियै नहिरा जायके हमरा या? अचानक प्लान केना बना लेलियै? हाँ। नहि बात बुझलियै? नहि तऽ। आइ 10 तारीख भऽ गेलै, बुझलियै? आइ मंगला बाबू एतै ब्याज के पैसा लै लए, ताहि के चलते। ई बात अहाँ सहिए कहै छी। हाँ, इएह सोचि के हम कहलहुँ अपना घर पर अबै तऽ 10टा एतै तऽ बाते कहतै या तऽ गाइरे मारि देतै। आँय, देतै कि नहि? हाँ, ई तऽ हइए है। उएह दुआरे सोचि के अपन चलै छी अपना तऽ सुनू ने, हाँ, कथी कहै अहाँके छी? आ नहि। बाबूजी के नहि कहलियै? तें ने चलू ने, बाबुओ के कहि देबै ने, अखन के कहि देबै, लेकिन खाना बनबै के है, ई नहि कहै के एखन की कर्जा हमरा बना के गाय डर के से जाइ देह छी। पर रोहनी चढ़ै है ई सब अथगरवा बाबू! के खून के पी जाय है। बाबू! सब अथगरवा। की बात है रे, की बात है? कहलियै बाबू, कनि हम सासुर जा रहल छियै। सासुर? हाँ। अरे तोरी में, अरे आय। एकाएकी प्लान किया बना ले रही, हमरा से पूछला तू? बाबा बाबू, बात ई है कि हमरा छोटका सार के देखा सुनी छै आइ, ताहि दुआरे हम जा रहल छियै। बुझला? अरे तू केहन टीटिंग बात छी का? आँय? की भेला? ओहि दिन कहली जे हमरा बड़का सार के देखा सुनी है, आँय? ओहि दिन कहली जे हमरा मझिला सार के देखा सुनी है, आइ छोटका के देखा सुनी भऽ रहल हँ? आँय? बात ई है कि बाबू देखा आयल छलै हमरा बड़का सार पर घटक वाला। हाँ। लेकिन देखा हमरा बड़का सार के देखै छलै, ओहि काल में हमर मझिला सार चलि गेलै, तऽ हमरा बड़का सार के छोड़ि के मझिला सार के पसंद कऽ लेलकै। हाँ, हाँ। बुझला? आ जब मझिला सार के देखा सुनी करे ला एलै कुटुम्ब सब, तऽ ओकरा बात है के सर्टिफिकेट नहि छलै, आ हमरा छोटका सार के सर्टिफिकेट छै, ताहि दुआरे हमरा छोटका सार के हमरा पसंद भऽ गेलै, तऽ उएह देखा सुनी है। बुझ, बुझ। खाली सार सब जे है देखे सुनी करतो, बियाह होतो बाप के अलुआ। आ, देखा, हाँ। भगवान भगवती करे एहि लगन में एको गो के बियाह शादी भऽ जेतै तऽ बुझक उद्धारे भऽ जायत। घर के गार्जियन छै तऽ कोनो बात तोरा हमरा पूछे के चाही। बात है एका एक सारो से फोन कऽ देलकै ना, एका हम एक, चलै एका छियै एक। बाबू। जो, हाँ। लेकिन सब सकल आबि जाइ है। आ देखियक साँझ तक एबऽ तऽ ठीक छौ, आ नहि तऽ हम काल्हि एबऽ। चलै छियौ। जो मरिया के गाड़ी पकड़िया दुनू प्राणी। बुझियौ, जखनी जखनी मन करे दुनू प्राणी के, जखनी उठि खड़ा होय आ कहीं से कहीं चलि दै है। बुझियौ, आ तऽ राजकाज है कि नहि है? अब अकेले बुढ़बा हम जे अपने से रोटी बेल कऽ खायब, अपने से भात पका कऽ खायब, कहीं ने कोई लेल नहि सोचे जे बुढ़बा की खेतै आ की पेतै, आ चलि देलकै का बैग उठा कऽ दुनू प्राणी। आइ काल्हि के जे लोक सब है तेहन तेहन खच्चर भऽ गेल हन कि पाइ लैत घड़ी में पाइ लऽ लै है आ दैत घड़ी में दै के नामे नहि लैत रहै है। आँय, कोई कहत कि हमर बाप के श्राद्ध कराबे के है, तऽ कोई कहत कि हमरा बेटी के बियाह कराबे के है, आ लऽ के गुब्दी मारि के बैठ रहै है, आ से पाइ लै खातिर दरवाजा पर जाइत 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 हमर जूता के सोल घसा जाइ है। मालिक। हाँ। कहली जे जूता के सोल घसा जाए है ना, हाँ। उ जूता हमरा दऽ देल करू, किया कि सरवा कहीं के चप्पल मारबो है के ना। मुँहे फुला देबो कर। जूता तोरा दऽ दी 100 रुपया पर तोरा रखने छियो छत्ता पकड़े ला, छत्ता पकड़ने रह एहि दुआरे कि हमरा टकला में कहीं रौदा नहीं लग जाए, बुझली? हमरा चौन के बीमारी है, तुरंत तुरंत चक्कर चलि आबे है, कनिको धूप लगै है टकला में तऽ। कहली मालिक। हाँ। आइ केकरा ओतऽ जा रहल छियै उसले ले पैसा? अरे चल ना, जते पैसा लेने है ना हमरा से, जते आदमी, हाँ, हाँ। सबसे वसूलबे, तू खाली चल देखी तमाशा। शर्मा हमर बेटा जे है ससुराल में जाके बैसल है, आ बकरी जे है भोमिया छलै, तकरा हम देखियौ हम लऽ कऽ जाइ छियै खूट दै लए, आँय, आ हम जे चलबै लए, एहना होइ है? कुछ नहीं हमरा फुराइ है का। आ, यौ ढोराई बाबू। नमस्कार, नमस्कार मंगला बाबू। की? नमस्कार नहीं हमरा करू, ई अहाँ के माथा पर पाग, हाँ। आ देह पर वस्त्र शोभा नहीं दऽ रहल है। अहाँ के की कहे के मतलब है? आय हम लंगे चलू या लंगे चलू? हाँ लंगे चलू। आय की कहे के मतलब है? की कहे के मतलब है? की कहे के मतलब है, बेटा जे हमरा से 10,000 रुपया लेलक, आइ 5 साल भऽ गेल, 10 रुपये सैकड़ा ब्याज ओकर चलि रहल है, से अखन तक पैसा नहीं देलक हन। कहिया यहाँ पैसा देबै से की बाजू। कहलियै? हमर बेटा कर्जा लेने है यहाँ से? हाँ 10,000 रुपया 5 साल भऽ गेल, कहिया देबै पाइ से पहिले बाजू। बुझियौ बुझियौ, आँय ओ शर्मा बुझै छलै कि मंगला बाबू ओहि अङ्गनामे एतै, तेँ दुआरे ससुराल चलि गेल हँ का बहाना मारि कऽ जे हमर सारके घर देखी है। आँय कच्चा चतुर है से नहि जानि दुनू प्राणी। तऽ सरकार हमर बेटा लेने है तऽ ओकरा से नहि अहाँ फरिएबै, हमरा किया कहै छी ई बात? से किया बेटा से मांगम? बेटा हमरा कहने छल कि हम नहि देब तऽ हमरा बाप से लऽ लेब, ताहि दुआरे हम अहाँ से ले लेली। अहाँ पैसा दियौ। यौ सरकार यौ, अहाँके हम तिल ढारने छी आँय कि कहियो कहियो अहाँके कर्जा हम लेने छी जे हमरा से अहाँ लेबै? है तऽ अहाँके बेटा लेने है ना, बेटा कुकरम करे है तऽ बाप के फल चुकाबे पड़े है, से यहाँ के चुकाबे पर। चुपचाप पैसा एहनो दिया। कहीं भेलै हन? आ बेटा रुपया लेलकै, ओहिमे से 50 रुपया मे देलकै, कहबै, बाबू चाय पिया खैनी आ खैया। देलक कि नहि देलक ओकर ठीका हम नहि लेने छी, हमरा चुपचाप सुद सहित रुपया चाही। देखो हमरा जे माथा ताथा नहि भुकाओ, जे लेलक कर्जा बियाम तकरा कहियौ, हमरा ई सब बारे मे एको बेर नहि कहू। अच्छा तऽ लगे है अहाँ ओना हमरा पाइ नहि देब, सीधा अंगुरी से घी नहि निकले हन तऽ अंगुरी टेढ़ा करे पड़े। मंगरुआ हाँ मालिक। चल बकरी ले, बकरी छी, बकरी बकरी हैं? छी। लाओ ये। ई बकरी हम किनो नहि देब, बकरी बकरी छी। हमर है का बुझियौ, हमर हम है अपने से हमर। हाय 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 लाओ ना यो। हाय। मालिक देख लियो नहीं दौड़ा। हाय, अरे छीन ना, घींच ना। छोड़ बकरी, हम ने बकरी देबै। चलो आई बकरी में ओकरा नहीं हिस्सा भ सकै है। हाय चल चल, हाय छोड़ दे मगर चल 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 चल। नहीं देबै पूरा पैसा दै ले, अगर पूरा पैसा नहीं देलकै तखन हम बकरी खोल के लऽ जा रहल छी, काल्हि हम गाय खोल के लऽ जायब, परसू पूरा घर घरारी पर कब्जा कऽ लेब। यौ सरकार यौ, चल। यौ बकरी भेज दियौ। बकरी लेबै संगे संगे बच्चो चलि जेतै का बुझलियै, हमरा लॉस से लॉस लागि जायत। यौ मंगला बाबू, यौ मंगला बाबू, यौ बुझियौ बुझियौ, ई कुपातर बेटा हमरा जे नहि कराबे। आइ बुझियौ कर्जा बियाम उठा कऽ जे है ई की केलक की नहि से नहि जाय, आ ताहिके बदलामे कर्जा वाला जे है बकरी खोलि कऽ लऽ गेल, बकरी उठा कऽ लऽ गेल का। आइ अब हम की करू से नहि जाय। सरवा करियो अबे पहिले अबे दीही, वएह रहतै घरमे कि हमही रहबै, हमही रहबै का की करियै हम? ओकरा से लड़ो सकै छलियै? कर्जा ओकरा लेने है तऽ छोड़ि देतै ओ, कुछ नहि फुरा है का। अब की करू? कुटिया जे करतियै तऽ कुटी कट्टा भोत भऽ गेल है का, भोत भऽ गेल है का। एकरा पिटाबै लऽ जाय पड़तै तब ने चोक होतै तऽ कुटी कटतै। अब की करियै, बकरी चले गेलै तऽ मालो है ना, मालके की करियै? भूखले मारि दियै, भूखले मारि दियै का। जाइ छियै पहिले एकरा लोहर पसारीमे पिटवा कऽ आ पूरा चोक कऽ दै छियै का, पूरा चोक। हाँ इएह बैसल है का पाउज कऽ रहलै हन। है ढोरा चक्का है, दूर नहि जाइ छथिन, हिनका तऽ पिलुआ फड़तन, बाँस नहि हेतन ऊपर। कुछ हेता हाय, अहाँ आँखि देख कऽ उठली हन ये, आँखि देख कऽ उठली हन? हम ही आर आँखि देख कऽ उठली हन। हिनकर पुतहु जे छनि 1500 रुपैआ ग्रुप भरे ला लोन ला लेलक आ कहलक कि जे हम जे छै 15 दिनमे दऽ देब, 15 दिन की 15 महीना भऽ गेल आ से जे छै हमरा पैसा नहि देलन हन, ताहि चलते हमरा ई देखी। जा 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 जा, कन्या घरे रुक रुक। कहि देलियनि ना छथिन। बुझियौ बुझियौ, कहै छियनि बेटा पुतहु कतऽ गेलन? आँय ओहो गेलन हत, कतऽ गेलन हत? नहि आर कतऽ जेतन। सही बात कहलियै, सही बात कहलियै। दुनू प्राणी उ गेल हन अपन जे है छड़ा ससुराले गेल हन अपन, हाँ ससुराले गेलै हन। कियाकि बजै छलै ने कि हम तऽ दुइये दिन पर जाइ छियै नैहरा, हमर माय बाप बड़ तलेबर छै आ ग्रुप के पैसा हमरा कोन साउने भादो में कहलक देब आ से पैसा नहि देलक। आँय अरे बेटा आ पुतहु के विचार नहि तऽ हिनका शरम नहि होइ छनि जे माल जाल पोसै छथिन, दूध के दूध के पैसा हमरा दऽ देथिन, केहन छथिन से नहि जाय। देख लियौ बेटा तऽ हमर कर्जा उठेबो केलकै आ हमर बुझाय पुतहुओ कर्जा उठेलकै हन। आँय आ ताहि तें चलते दुआरे जे बुझलकै छै- जे ई मौगी अबै वाला है समतोला खबर वाली अंगना में, तें दुआरे दुनू पानी विचार कऽ निकलल हन, दुनू विचार कऽ आ निकलल हन। विचार के निकले चाहे किछो करे, हमरा आब नहि जरूरी है, हम कुटकट्टा लऽ जाइ छियनि, बुझलखिन? हे, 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 जाइ छी हे। एकरा बेच कऽ जे छै प्याज लऽ लेब, कम से हे, कम हे। पकौड़ियो छानि कऽ अथी खायब। सन के गाय हमर भूखले रहि जायत का इएह से कुटी हाँ काटि तऽ कऽ दै ते चलते कहै छियनि कि अगर जे छै पैसा हमरा नहि दऽ एथिन पैसा एतन बेटा आ नहि देथिन पैसा हमरा, तऽ हम जे छनि गाय खोल कऽ लऽ जेबनि, हमरा ताले ई लऽ जाय देथिन। जा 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 ये कन्या, हे हे। कहै नहि छै, ये। कथी दिन के ये कन्या, ये कुटी कथी से कटबै ये? जे नहि कराबे हमरा बेटा पुतहु, जे नहि कराबे। आइ बकरी छै से हाथ से चलि गेल, एगो कुटी कट्टा छै से हाथ से चलि गेल। आइ अब एकटा गाय बचल है का। आइ कहीं एहन नहि होइ जे गाँव घरके कोनो कर्जा वाला यार आके आ इहो गाय खोलि कऽ लऽ जाय। बर्बाद कऽ देलक हमर बेटा, बर्बाद कऽ देलक। शर्मा खाली अबे दीही, अबे दीही आँय, तब ओकरा हम सबक सिखेबै। आ एतै कथी, एतै की? ओ शर्मा एबे नहि करतै अखन। अखनी ओ 10-20 दिन ओतै रहतै, ताहि दुआरे हमरे जाय पड़तै, हमरे। हम ओतै जा कऽ ठोठिएबै, आ लाठी खोजा कहबै कि जे पाइ लए कऽ कर्जावलाके दी आ बगीला छोड़ा कऽ हमर आ कुटी कट्टा। जाइ छियै ओतै पर, हम समझे नहि जाइ छियै आ तब ओतऽ बुझबै छियै हम। हमरा सासुरे में बड़ा मानदान होइया, हमरा सासुरे में बड़ा मानदान होइया। अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जलपान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। सरोजनी जी। हाँ। बड़ा टेस्टी बनेला हन खाना। टेस्टी बनल? आहा, मन तऽ होइया आंगुर चाटैत रहू। हे, खाना आरो छै, आंगुर काला चटबै अहाँ? अहाँके जे चीज के दिक्कत पड़त अहाँ हमरा बेझिझक कहब। हाँ हाँ, बेहिचक कहबै, केना ने कहबै। अरे हमारा सरोजनी जे जी है पूरा एकदम जिंदाबाद है। यहाँ पे क्यों ले जाएंगे सरोजनी जी क्या? ये मेरा सासुर है ना। आ पाहुन जी। हाँ बोलिए ना। अहाँ एतऽ कते दिन रहबै? एतऽ? देखिए सरोजनी जी। हाँ ये भाभी। हाँ। 1 महीना रहबै एतऽ, अभिये जेबै? अरे प्लान बना के आए हैं। 1 महीना? हाँ। अरे सोचे हैं गांव में बहुत दिन रहे, मन उबिया गया था, मन करे कि सासुर से भौके आवे अपना। ओ आर ओतऽ के काम धंधा के करते? काम धंधा? हाँ। अरे मेरा बाबूजी है ना। ओ। हाँ हमार बाबू है ना, सबटा काम कर लेता है। देखिए। हाँ। बकरी चराइए लेगी गाछी में ले जाके, गाय के सानी भूसा लगाइए देगी, रह गया घास काटे वाला बात तब पोखर में जाता है हमार बाबू आ ओतऽ से कुमी काट के आनता है आ कुट्टी काट के आ भूसा में मिला के सानी लगा देता है गाय के, आराम से गायो खा लेता है। आरो कुछ लेबै की? हाँ भऽ गेलै, भऽ गेलै, अब नहीं। देखिए सरोजनी जी। हाँ। हम तो कहते हैं अखन तो दाल भात तरकारी खियाए हैं। हाँ। साँझ में आप खस्सी का मांस आनिएगा। ए। और खस्सी का मांस अपने हाथों से बनाइएगा। तो के बनेते? हम ही ना बना के खिएबे अपन हाथ से अपन पाहुन के। हो गया सरोजनी जी। हाँ। हो गया। हो गया? खा लिया है, हाथ ही है में धुल लिए, कोई दिक्कत नहीं ना है। कथी के दिक्कत हो? है। चलिए आप आराम करेंगे, आप आराम करेंगे आराम से। घर खाली है ना, बिछड़ा है ना घर में बिस्तर सब। कहलहुँ की पाहुन? अरे आइए ना जी, हाँ। सुनथिन ना? क्या? अहाँ एते सुत रहू ना, हम दाई भीतर में सुत जायब। देखिए अंदर में हमको सुतने दीजिए, बाहर में सुतेंगे पाहुन परख है ना, कर कुटुम हुए आपको, आ वो आए गाँव के जमे हुए हम, आ बाहर में सुता दीजिएगा, लोग सब देखेगा क्या कहेगा, पाहुन परख के बाहर में दे दिया। इसीलिए हम दोनों प्राणी आराम से एकदम बेड लगा है वहाँ पे रेस्ट करेंगे, बढ़िया से एकदम टांग पसार के सुतेंगे। क्या हो? हाँ ठीक है कहै छियै भाभी। आइए। हाँ चल। ठीक छै, जाओ सुत रहो। अब हो, अब हो, सटा दियो। हाँ। का लाओ? हाँ कथी? का लाओ? हाँ हाँ बोलू ना। देखियो मन छटपटा रहा है हमरा, बुझलहुँ? हम तो कहै छी कि हाथ मारियो अगर 2 4 5 हजार रुपया जे मिल जेतै तऽ ओकरे लऽ के चलि जायब अपना गाँव। ई बात आराम अहाँ से एकदम ओतऽ बैस के खायब की। ई बात अहाँ सहिए कहलियै हन। हाँ, ओ नहि तो रहबे करतै, पेटी सबमे सरोजनी जी रखनी हेतै की। सुनू ने, कथी कहै छी, लोक तकिया तरमे पैसा रखै छै। तकिया तरमे? देखियौ तऽ, देखियौ अहाँ ओहि कात से देखियौ, हम ओहि कात से देखियौ। कहाँ है रे भाई? नहि देखियौ। तोरी बहिन, कतऽ हमार सरोजनी जी राखै ये? हैं, आइए, उठो उठो उठो। क्या को है? 1 2 3, बुझू ने 500 ले होइ। भाई ऐसे की हेतै भाई, और रहतै तब ना। चौकीदार में देखिए। ई पेटी देखबै? हाँ, खोल देखिए। के हैं? ठीक रहतै। और जाके, और जाके और या केने से खोलते है? उन और घुसो, खींचो। आओ आओ। नहीं बुझै छियै जे अहाँ कोनो। एनाहिते खुले ने। अरे देखो ते ना। हाँ। रुक जाओ, रुक जाओ। हे भाई, सरोजनी के कपड़ा सब दिए। हाँ। तोरी बहिन, कहाँ रखने ये? अरे बा, ई तऽ टीका है। अरे भाई, ई तऽ हार है। तोरी बहिन, अरे छोरा पर गाना जे पर सब है। हाँ, देखियो ने, पैसा उसा होते करते रखल। अरे बा, राखू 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 राखू। ए, पैसा पैसा पैसा। कहाँ कहाँ? ये ये। जा। अरे बा, छोरा पर देखियो। आब तऽ गदगद हो जायत। बुझियो, सासुर एला से कते बड़का फायदा में छी अपना सब। आँय, देखियो कते पाइ। बाप रे बाप। चोरा के राखू, चोरा के। बुझाइ नहि देखिए। हाँ, राखू राखू। गे दाई, गे दाई। ऐ, आइयो। क्या मा ई ये पंखा का कतऽ से चलै चले? ई पंखा कतऽ से चले? पंखा के सूज उतर है कन। किधर है? ए, ए, हमरा कहै के चाही ना। हाय, कते छुपा छी, दिखाओ। कहाँ कुछ छै? हाय। खोइछा के धान है ने यौ। बाप रे, हमर गहिना जे बरसा। गहना जेबर बुझा के एकरा केना पता चलि गेलै बाप भाई? रे, आइयो रे धोतिया रे नीलजिया, लाज शरम नहीं होला तोरा? ये सब काज करै छा? आ पाहुन अहाँ केहन छियै यौ? आइ, ए, के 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 की भेलै? ई गहना ई अहाँ काज पर हमरा छी। नहीं सिखाओ, ठीक ना? हिये पटक के मारबा, कोई नहीं बचा के अहाँ के सोच लू। आ, जा, जा, यौ, जा, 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 सुनियौ जा। ने कथी। हम पाहुन छी, हम पाहुन। ए, हमरा एना बेइज्जती करबै हाँ, ई अहाँ? बात तऽ सही। ए, ए, हमरा बुझाइ देखै लए निकालने छलियै ये। हाँ, देखे ला निकालले छलियै। तऽ पैसा निकालू, कहाँ छै? कोन पैसा? पैसा। कोन पैसा? ए, देखी, हाय भाभी, कहाँ कुछ फाटल लेलक? है, फाटल है जेबी। ए, ए, बुझा। ई कथी छै यौ? आय, ई कथी छै? आइ आइ, देखियौ देखियौ सरोजनी जी, सरोजनी जी, आइ आइ, देखियौ। हे हे, क्या क्या क्या? अरे बाप रो बा, आ तोरी बहिनी, आइ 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 आइ। क्या मार छोरा घर लाकिया? धोतिया, तू हट। नीलजी, कनको लाज शरम नहीं होयो तोरा? कनको लाज शरम नहीं होयो? एक तो खाना पीना खिया के, खाना पीना खिया के तो हम समझे छले कि कितना अच्छा पाहुन है। अरे, हम घर में घुस चोरी करे, चोरी करे, चोरी करे। की भेलै, की भेलै? आँय रे सरवा, एतऽ आके तू की करै छी का? आँय, बुझा, ससुराल में आके तू बैठल छी का? आ तोरा कारण जे ओतऽ पर उ जे बकरी खोलि के लगल कर्जा वाला, आँय, कुटी कट्टा उठा के लगल कर्जा वाला, आँय, ओतऽ तू जा। यौ बाबूजी, हैं? हमरा से पूछू ना की कहलक है। की भेल, की भेल? बाबू, तू गलत टाइम में एंट्री दऽ देलहक। तोरा के कहने छल एतऽ तक अबै ले? ओय, अच्छा, तऽ के कहलकै जाबै ले? आँय, या तू एहने काज केलियै तें दुआरे हमरा तैयार पड़ल हन, बुझलियै कि नहि? सुनू। जेहन कर्म करबो ओहने ने फल सुनू भेटतै। ना, जेहन बेटा तेहन पुतौ। हाय नीलजिया, हाथ दे, जा देखियो। की भेल? ई सब चोरी चकारी करै छला हमर घर में घुस के दुनू साई बाबू। बाप रे बाप रे, रे ससुराल के तू नहीं छोड़ली ही, ससुराल के तू नहीं छोड़ली रे। आँय, चल बाला फंगा। आँय, आउ, हट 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 हट। है अहाँ के छी का? आ छूत रहिया के छी अहाँ? ये घर वाला के सिखाबै छियै? दुनू है खेल खेसारी दुनू। हमरा जेने से तेने बाप। बाबूजी सुनू, हम तो कहली कि हाँ बहरा में सुत रहम, दाई के लेके भीतरा में सुत जाब, आ ई हमरा कहे कि नहीं जाय छी अंदर, अंदर अंदर में जाके ठंडा में हम सुतब। बोले जाओ सुतू। हाँ। अंदर जे गेलिए देखे छियै एते तो पैसा लेके चोरी करे छलै दुनू मिल। बुझक त केहन लक्षण भल अहाँके? केहन छी अहाँ? बाबूजी, देखै छलियै एकर चोरी थोड़ा ही करै छलियै। खड़ा है कसले चोरी ना उ देख के यहाँ छोड़ देते एकर हैं एक तो चोरी आपस से सीना चल बाबू घर के तू बर्बाद कऽ के छोड़ देला घर के बर्बाद कऽ के चल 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 आता चल आता जाए तो तिल गए ठीक है देबो का चल शर्मा कहाँ कता से कर्जा कहलन बिया की उठा का बाबू। आई जे छोड़ मार बाबू। कऽ लेला की भेल बाबू सुनते ना हाँ। कथी कहै छियै चलथिन ना काशी घूम के अबै छी नहा उहा के काशी जे ऐसे की भऽ जेतै नहीं तो बाबू एना आँय? कर ना सिमरिया चलबा मास करे ले आय हाँ आय नीक ए रहत हमरा सिखबै छै तू आय सत्तर चूहा खा के तऽ बिल्ली चली हद करे बिल्ली चली हद करे रे आब सिमरिया नहा के तोरा की होता की होता रे जे लक्षण रहता उएह लक्षण तोरा जिंदगी भर रहता ई चार चरण छूटे वाला नहीं दुनू प्राणी के बुझाली कि ना बुझाली हम्म? घूस दही कर्जा उठा के छहर मार करेला आ बपैया के पतो नहीं लगलै आ ताहि दुआरे बकरी खोल के लगल का हम्म? अब वहाँ गया खुटा पर होते बाल किने से नहीं जाए कते ना कर्जा बियाम उठा के ई सब जे खा खा गेलै हन ओ हमरा आके भुकबै है जे तोहर बेटा है तोहरा से लेबा हम तोहरा से लेबा कर्जा उठाई तू आ भगत के हम केलही जे गलती से केलही लेकिन तो ससुराल के छोड़ली तू हैं? हैं हमरा मुंह पर हल्ला गुल्ला नहीं करू जाओ एतऽ से निकलू अहाँ के पास दुनू टपिया नहीं अंगना में समझ ले कि नहीं देख ले देख ले सासुर ससुर करै छला का हां निकलू एतऽ से हल्ला अखने गुल्ला ठोक नहीं जा के निकाल रहलौं बहाना भौजी किया बैग फेंक देली हम तऽ कहलियै एक महीना रहबै ने आज के बाद से अंगना में टपिए ना है ना तो अखनी तो खाली गिरा के मार दियो और समाज के सामने मारबो तोरा से सोच ली है निर्लज्जिया कहीं के आ बुझलियै महिराम ई बात तऽ सही बुझलियै कहै ना छथिन आँय? नैहरा में भाई भौजाई के करके होइ छै जेहन कर्म करबै ओहने फल भेटत दुनू आ प्राणी गलती के तऽ हमहूँ कैलियै लोग हाँ। में आके गहना जेवर चोरबै छलियै के भाभी चल के चल चल अपने घर चल कुत्ता बिलाई सब कहीं के अपना नाव हंसेलक हमरो नाव हंसा देलक करे कुट मारे बुझियौ तऽ सरकार बाबू अपने सब बुझियौ तऽ केहन लक्षण हमरा बेटा पुतहु के है का एक तऽ हमरा घर पर जे चारू कत्ता से कर्जा बियाम उठा कऽ लऽ एलै बुझलियै आ कर्जा बियाम के डर से ससुरारि में आके छुपि गेलै का आ एतौ देखियौ सरहोजनी के कहाँ दुन जे सोना चानी आ रुपया पैसा चोरा लेने छलै का बुझियौ एहन आदमी कतौ बास होतै ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जेहन गलती हमर बेटा पुतहु केलकै तेहन गलती अपने सब नहि करब जितना क्षमता रहै वएह हिसाबसँ कोनो काज करी दोसरके देखाउँस नहि करी जे दोसराके ई है तऽ हमहूँ ई खरीद ली ओहन काज भूलो के नहि करब।